तऽ अहाँ समस्त मिथिलावासीके हमर प्रणाम। हम छी शिवम झा, सब गोटाके स्वागत करै छी अपन ब्लॉग, अपन चैनल पेज पर। अखन हम एलहुँ रहए ड्यूटी पर, जा रहल कनिटा घूमैके लेल। अखन हम एकटा चीज देखलहुँ, इएह देखियौ, हमर दोस्त सबके देखबै। सेंटू आ ओए देखियौ, एते लाज लागै छै, तीनटा बाल बच्चा वाला के टोपी पहिरै छै। तऽ हमसब एकटा एखन जे छै से इंटरेस्टिंग गाड़ी देखलहुँ ये। ओ गाड़ीके अहाँके नाम हम देखाबै छी। देखियौ, देखियौ, आ जाओ दोस्त के बाद इधर आल है। गाड़ी के नाम देखियौ अहाँ खाली। है देखियौ, है गाड़ी ई पर जतेक देखियौ, लदा एक्सप्रेस। एहनो एहनो सब गाड़ी छै, बुझलियै? चलू, आब एखन देखियौ, चाय पियै लए आयल छी, चाय पियै छी हमसब, ठीक छै?